अभी हम सब आयल रहियै गंगा सागर पे की। पहिले एमे पूरे स्टॉल रहल, पूरे पूरे। अभी देखियो बालन सरकार के कारण से पूरे है ने न दोस्त, पूरे सर सफाई में लागि गेल, पूरे क्लीन भऽ गेल। नहि तऽ ई सब तऽ व्यापारीकरण होल, आब सौंदर्यकरण भए रहल है। पूरे खाली हो एम्हर के छोट मोट दोकान सब। देखियो काम धनाधन भए रहल है। भुट्टा सब कटाइ है की सौंदर्यकरण होइके लेल, सौंदर्यकरण होइके लेल। आब ही ने टूरिज्म एरिया बनियन तऽ पार्किंग सब न है, एकदम सब सब क्लियर, हेबे न करे, पूरे क्लियर। वाह होय होय ओ चल देखै छियै सब तो वाला छोटका मोटका दोकान सब हटि गेल। आब है ने फोटो सेक्शन सब होइत गेल है ने, सौंदर्यकरण हो रहल है की। देखियो ये बूटा है ने नया नया बैठल है, सब तो फुटल फाटल सब बूटा है ने बैठल है। ई पूरे पार्क एरिया बनल। देखियो हमरा अहाँके एक वोट से है ने परिवर्तन के रूप ले की दोस्त, एहिके लेल है ने सही चुनू, अच्छा चुनू की। जय बालन सरकार।